मम्मी बहुते नीक आबै छै, लऽ लै छियै एगो फोटो। लऽ लेलियै मम्मी, दोसरा पोज दै तऽ आब। एगो ई वाला पोज ला। आबि गेलो मम्मी, इहो पोज आबि गेलो। लो नीक जकाँ ले ना, फेसबुक पर डालबै। गे नीके जकाँ लेलियै, तू टेंशन किया लै छै? आब दूसरा पोज दे। अच्छा रुक, एकटा नीक वाला पोज ले। यौ कनि हँसियौ ना। अहाँ हमरा हँसै ला छोड़ने छी जे हम हँसू? पापा कनि दाँत देखाबियौ ने यौ। तू सब हमरा जियऽ नहि देबै चैन से। हाँ देखक आब कते नीक फोटो आबै छै। रुक रुक एनाहिते रुक, हम दोसरा पोज दऽ रहल छियौ। ई सीन तऽ और जबरदस्त आबै छै पप्पा। ये तक से अहाँ फोटो हे लऽ रहल छियै, अहाँ फोटो लऽ के की करबै एते? यौ नहि बुझलियै, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, यूट्यूब पर डालबै। यौ आइ हम अहाँके केहन लागि रहल छी? बहुत नीक। सच्चे सच्चे बाजू ने, केहन लागि रहल छी आइ हम अहाँके? हम सच बाजू तऽ अहाँ लागै छी आइ हमरा खीर के जकाँ, हमर दिल में चुभै छी तीर के जकाँ, और हमर हालत कऽ देलहुँ अहाँ फकीर के जकाँ। की बाजलहुँ भेल से बाजू तऽ? ये मजाक करलहुँ, ये किया गुस्सा होइ छी? देखू हमरा एहन मजाक नहि नीक लागैया। आब भऽ गेल अहाँके करवा चौथ? हाँ भऽ गेल आब। अच्छा चलू तऽ आब खाना पीना खाउ आ सुतू। अच्छा ठीक छै चलू।